चढ़ावे अपन बड़का बउआ के, हो अपन बड़का बउआ के, हो अपन बड़का बेटा के, हो अपन बड़का बउआ के, हो अपन बड़का बेटा के, हो जाइ छी तिलक चढ़ावे अपन बड़का बउआ के। सारू। हाँ सारू भाई। पैदल चले तो हम थक गेलहुँ, कहै लोग गाड़ी लऽ लिया से नहीं लेलहुँ अहाँ। जोर की खर्चा में यहाँ जाब का की खर्चा में जाब आय? अरे बोलेरो के कम से कम अहाँ के जे है 2,500 रुपया लग जैते का भाड़ा आय, आ दुनू सारू जे है पैदले पैदले चलि एलियै का। अरे भेल भेल 3,000 रुपया बचि गेलै। भेम गाड़ी लऽ लैतहुँ, भेम गाड़ी में हाँ कम खर्चा बनी। भेम गाड़ी जे यहाँ के ज्यादा फटफटाइ है का, कान में हमरा झड़ पड़ी, ताहि दुआरे कहलियै जे उप से चुप भला दुनू सारू भाई पैदले पैदले चलि जेबै, बस बात खत्म भऽ जेतै का। बतिया बतिया तेल बड़ा अहाँ पैसा के चिन्है छी सारू, कंजूस रहि गेलहुँ जिंदगी भरि के लिए। देखियौ आदमी जे बने के है तऽ 2 गो रुपया बचावे के सोचियौ। हाँ। आ जहाँ तहाँ जे खर्चा कऽ देबै तऽ आदमी नहि बनि सकै छी, नहि बनि सकै छी आदमी। सही बात, अहाँ तऽ गाँवो जाके बाप निकलि गेलहुँ सीधा। आ कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं है। चल चल गाड़ी आबि गेलै, गाड़ी साल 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 गाड़ी कऽ ले, गाड़ी कऽ ले। अरे ई सामान वाला गाड़ी है। एहिमे सामान बेचै छियै? झील के तेल है, अठगरवा के तेल है। सारू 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 हमरा चिल्लर फेर गाड़ी लऽ लिअ। चलू जे काम लेलहुँ से काम करब कि चिल्लर के दवाइ खरीदै छी। आइ कते लेट भऽ गेलै, तऽ कुटुम इंतजार करैत होतै। अच्छा अच्छा। आइ आइ हमरा बेटा के जे तिलक है, आइ अपना सब एहि रस्ते में फंसल छियै का, रस्ते में फंसल छियै। माँ भी आए हैं, फूफा भी आए हैं, जीजा भी आए हैं, नाना भी आएंगे, सामान से घर आंगन भरेगा, सामान से घर आंगन भरेगा, भैया का तिलक चढ़ेगा, भैया का तिलक चढ़ेगा, भैया का तिलक चढ़ेगा, भैया का तिलक चढ़ेगा। बड खुश छियै अहाँ के तिलक चढ़ैया तऽ बाप रे बाप। अरे खुश केना नहि रहबै, खुश केना रहबै, हमरा मस्त मन पसंद लड़की से जे बियाह भऽ रहल छै। ताहि दुआरे बौआ किछु दान दक्षिणा नहि लेलियै। लोक देखै छी 10 लाख 20 लाख तिलक रहै छै, दहेज रहै छै गिनती, लेकिन हम तऽ आदर्श विवाह करै छियै। लड़की वाला के कहलियै जे हिनका खुशी से हेतनि वएह अपना लड़की के देथिन। एकरा देखियौ ने छोटकी के, देखी ना बनि ठनि के एकदम तैयार भेलै। बियाह तिलके है, बियाह नहीं है। की भऽ गेलै? की हो गेलै? ओहि लए भाई के शादी शादी कीन के। रे बौआ हाँ। की हेतै तऽ भाई के बियाह छियै तऽ आइ ने सजतै भी तऽ तिलक में आइ सजलै हन, फेर बियाह में अहू से नीक जे छै से सजतै सब। बियाह में हम एकरा लहंगा खरीद देबै तब ताकि खरीद। डीजे पर खूब अच्छा नाचतै। बहिन के लहंगा खरीदबै, हमरा की खरीदबै? बुझी अहों के लहंगा खरीद देब। हाँ तऽ हम अपना पसंद से माइयो के लेब। एकटा लहंगा खरीद देबै। की माय? रे धूर, हम की लहंगा खरीद, हमरा नहि लहंगा दिअ हेतै तऽ एगो जे छै ने सूती साड़ी एगो दऽ दिअ भऽ गेलै। बुझी बुझी, जे बियाह शादी में सूती साड़ी नहीं पहिरे, बियाह शादी में लहके चहक सही बात छै, एके बात रे सब देखै नहि छी जमाना कहतै की जे एहन जे छै ने एकरा बेटा के बियाह होइ छै लोक चौक वाला लहंगा पहिनलकै हन तऽ भऽ सकै छै कहूँ समधिये के साथे ने चलि जाय। रे करै छै एगो दूगो आ पड़ै छै सब पर। देखै नहि छै बुढ़िया आर केना समधि साथे भागि ये जाइ छै। ललमुनिया देवी छियै। रे रे कुटुम एलै, कुटुम एलै, कनि एकरा घर लऽ कऽ जाउ, घर लऽ कऽ। हाँ हाँ। ए समधिनी। हाँ हाँ समधि, नमस्कार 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 नमस्कार। हमहूँ छियै, हमहूँ छियै। ए समधिनी। अच्छा दू गो समधि। नमस्कार नमस्कार नमस्कार। पक जा पक जा पक जा। अरे ई हमर सारू भेलखिन, सुखलपुर वाला। अच्छा तऽ सारू भेलखिन तऽ समधि के भए तऽ समधिये ने भेलखिन। हाँ हाँ वएह बात भेलै, वएह बात भेलै। बैठ बैठ। कहलहुँ हाल चाल सब ठीक, किया टाइम लगेलखिन समधि जी? हाल समाचार सब ठीके है का, सब ठीके है। समाधि के 3 गो बहिनी, समाधि के 3 गो बहिनी, तीनू छन छिनाय जा, रे। जा, जा, जा। समाधि के 3 3 बहिनी, तीनू छन छिनाय रे। एगो छन दारोगा साथे, एगो छन पुलिसवा साथ, एगो छन दारोगा साथे, एगो छन ओए ओए पुलिसवा। समधिनी समधिनी। अरे पहले गाड़िए से स्वागत कर रहल छी। हाँ। के लग पानी चाय दै है, हाँ, आ नाश्ता पानी दै है, बैठ, बैठ, तब ना बैठ, कोनो बैठ, बात होइ छै। बैठ, आँय, बुझियौ। बैठ बैठ बैठ। सारू बा, घुस घुस घुस, बुझियौ, समझिनी जे छल छल कहै छथिन तऽ एकदम हक झक वाली समझिनी है। बौआ के निनाबू, बौआ के निनाबू। अभी बौआ के पहले खाना खा लेब तकर बादे ना। कहलियन जे खाना पीना आगे बढ़ते के पहले तिलका जो ना जूठा पहिले मुँह भऽ चैन पानि जा, पहिले अथी लड़का के बैठाबू। जेतै। हाँ, वएह पहिले पहिले जूठा तिलक मुँह वाला भऽ काम जेतै। करू, तकर बाद जे काम के है वो काम करवा ले पहले। हाँ। कहलियन कि हिनकर समधी के तऽ मालिक छुट्टिए ने देलकै, कहलकै कि जे सब चीज अहाँ करू आ बियाह में जे छै से हिनकर समधी एतै, आ जब समधी एतनि तब देखथिन हमरो से जे छै से 400 एकदम लहक छै। सारी सारी रात दुल्हा तुझे को सजाया है, ससुराल जाके दुल्हा भूल मत जाना है, सासू माँ के देख दुल्हा अम्मा मत भुलाना है, जमाना खराब खुशी रहो, खुशी दुल्हा दाग बैठो। मत लगाना बैठो है। पीढ़ी पर, बैठो बैठो। बैठो। सारू भाई। हाँ सर भाई। कहै छै लड़का केहन होतै, केहन होतै, आँय देख लियौ आँखि पसारि कऽ। हीरा सन के लड़का खोजलहुँ या। बुझियौ। बाप रे बाप, अहाँ सही में जौहरी निकलो वहाँ, जौहरी। उएह ना। मारे पड़ल बात मगर लड़का बड़ी सुंदर या। काज करू, काज करू, आगे बढ़ाओ। हाँ, तो कहलियन के आगे बढ़ाओ। तऽ कथी सब तऽ ई नहि बढ़ेथिन आगे। हैया दै छी, दै छी, हम दै छी। सबसे पहिले चंगेरा हाथ में पड़ै है, तकर बाद सामान सब पड़ै। देखू सारू भाई। हाँ तारू भाई। हाँ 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 हाँ। अरे एकरा बाद में खोलब, पहले जे विध व्यवहार होय है अच्छा, से करियौ ना। अच्छा, अरे एते हम शादी विवाह कर लेलियै हन, हमरा तो पूछू केना केना की होय छै। करबाबू ने, करबाबू। हम अहाँके बताबै छी, अहाँके बताउ, खाउ अहाँके नाम बता दियौ, टिक्का करू। लड़की के बाबू लड़का छै कॉलेजिया यौ, पहिले टिक्का करू। लड़की के बाबू लड़का छै कॉलेजिया यौ, लड़की के बाबू अच्छा अच्छा पालक चढ़ैया यौ, लड़की के बाबू अच्छा अच्छा तिलक चढ़ैया यौ, लड़की पीछे आओ, पीछे आओ, पीछे। बाबू लड़का छै कॉलेजिया यहाँ लड़की के बाबू लड़का छै कॉलेजिया यौ, लड़की के बाबू अच्छा अच्छा फल फूल चढ़ैया यौ, लड़की के बाबू अच्छा अच्छा फल फूल चढ़ैया यौ, लड़की के मौसा लड़का छै वीआईपी यहाँ लड़की के मौसा लड़का छै वीआईपी यहाँ लड़की के मौसा अच्छा अच्छा कपड़ा चढ़लियो यो यहाँ लड़की के बाबू निक निक कपड़ा चढ़बियो यो यहाँ लड़की के बाबू लड़का छै कौन यो लड़की के बाबू लड़का छै सारा कनी दिखा दियौ पहिले। दिखा दियौ, दिखा दियौ। लड़की के बाबू दिखा अच्छा दियौ, दिखा दियौ। अच्छा जेवर दिखा सोना दियौ। देख लियौ, सोना के देख अंगूठी लियौ, है। हॉल मार्का ये, हॉल मार्का। हाँ से तऽ आब अहाँ अपना जमाए के चढ़बै छै, देखबै जेहन होय गलती होय आ जे करियै। राखू उधर। ठीक से, ठीक से। आराम से। दै छी सुपारी मांगै छी, समधी गारी न दै छी सुपारी मांगै छी, हमर भैया कुमार हम दादी मांगै छी, हमर दादा कुमार हम दादी मांगै छी, समधी गारी न दै छी सुपारी मांगै छी, गारी न दै छी सुपारी मांगै छी, समधी गारी न दै छी सुपारी कहै छी, हमर चाचा कुमार हम चाची मांगै छी, हमर चाचा कुमार हम चाची मांगै छी, समधी गारी न दै छी एगो बात कहै पूजा छल दियौ सबके। समधी गारी न दै छी एगो बात कहै छी, हमर भैया ओम मंगलम कुमार भगवान विष्णु, ओम मंगलम करुण कार्तिक, हरि स्वाहा। चलू भेलै। अरे अब ई सब सामान उठा के अहाँ भगवती रूम में जाके अच्छा राखि पहिले दियौ। चुमायल जेतै यौ। हाँ, केहन कऽ लिअ। छै से समझी चुमान छी। कऽ लिअ। कऽ लिअ, अब अहीं सब ने विध बाहर करबै कि हम चुमा, सब चुमा, जल्दी करबै? से चुमा, हैं, हमरा ओकरा काम खत्म भऽ चुमा गेल। दहन हे ललना धीरे धीरे बजा दहुन ललना धीरे धीरे चुमा दहुन हे ललना धीरे धीरे चुम्बैला चललन मैया सोहागिन चुम्बैला चललन मैया सोहा चुमा दिन हे ललना धीरे धीरे बजा दिया ये ललना धीरे धीरे बजाओ कन्या लिया चुमा चुमा चुमा। केर डालाबा में हार हार दुबिया हे चुम्बाए चललना भाभी अपान हे जे तने चुमाएब भाभी ओ तने आशीष हे जी हा हे दुल्हा दुल्हिनी लाखों बरिस हे जी हा हे दुल्हा दुल्हिनी केना होतै तऽ आबै छियै। लाखों बरिस हे। बाप रे मन तऽ बहुत अपने अपने लड़का के अपने साथ में आबै छियै। ना, चुमा चुमा भैया के, चुमा चुमा। केर डालाबा में हारे हारे दुबिया हे चुम्बे जे चला लाला बहिनिया पान हे चुम्बे जे चला लाला बहिनिया पान हे। लू हो गेलै चुमा देलियै। चलू भेलै। भऽ गेलै चुमान कार्यक्रम खत्म। सामान उठाओ भगवतिया गाड़ी में दियौ। जाओ। बाप रे बाप। आहा। चलू आब पहिले गोसाई में गोर लागल चल। सारू भाई। हाँ सारू भाई आउ बैठू। बहुत लेट लागि गेलै यौ, बहुत लेट लागि गेलै। हाँ जल्दी हमरा सबके फ्रीओ करू। हाँ, जाओ फ्रीओ करू। आहा एकटा बक्सा रहि गेलै ताहि पर ओ। लऽ जेतै लऽ जेतै आब ओकरा सबके काम आब सामान सब ओकर सबके भेलै आब अपना सबके की टेंशन एहिमे आँय। सारू भाई। हाँ कहियौ आब। रे अपना सब तऽ पैदले पैदले केना केना के चलि जेतऽ तक। अब हमरा पैदल नहीं चलल जायत, अब एम्हर से जायत हमें गाड़ी अहाँ करही पड़त। अच्छा ठीक है गाड़ी पर। बुझलियै ना? कऽ लेबै, पैसा के अहाँ नहीं देखू खाली एते खर्चा करल नहीं कनी मनी चलि जेतै की भऽ गेलै। समझिनी। हाँ समझी। कहली कि यहाँ के हाँ बोलती। 26 तारीख के जे है राखल गेलै यहाँ के विवाह के समय। 26 तारीख को। हाँ। पर 26 तारीख को रखलखिन तऽ हो सकै छै तऽ 24 के हिनकर समझी आबि जेतै बीकानेर हाँ सँ। 26 के विवाह राखू आ जे है 25 के जे हम अपन लेकिन बेटी के एकटा मटकोर कऽ बात लेबै। और हिनका से जे छै से एते देखै छथिन बिना तिलक लेल जे छै से कोइ बेटा वाला के बियाह नहि करै छै। हमर बेटा के तऽ देखते छथिन जे कोइ चीज के दिक्कत नहि छै। आँय सबटा भरपूर अहन जे छै से कोन कंपनी में काम करै छै, ताहि दुआरे आदर्श बियाह हम करि रहल छियै जे नीक हिनकर बेटी छलै हमरा जे छै से घर सम्हारे वाली इज्जतदार वाली मिल गेल भऽ गेल। भऽ गेलै दिल से दिल मिले के चाही। हाँ। पैसा कोनो बड़का बात नहीं। एहि जमाना में कोई बिना दहेज लेल नहि करै छै, लेकिन एगो हमही छियै जे पहिला बार जे छै से बिना दहेज के बियाह करै चलू तऽ अहाँके मान सम्मान बड़ समाज में आ अहे जे देखले जे सब सीखतै बुझलियै कि नहि? अहाँ नीक कर्म कर रहल 26 तारीख के यहाँ के जे विवाह के समय रहलै है ना, आ यहाँ के जे हम अपना बचिया के 25 तारीख के मटकोर करबै। अच्छा ठीक छै। अहूँ कऽ लेब 25 तारीख के ठीक छै, हम मटकोर। कऽ लेबै, कऽ है ना? लेबै। आ बाराती कते लोक अबै से कहू। ओ जतबी अहाँ कहबै हम बेटी वाली के जे छै से दिल नहि दुखाबै छै। बेटी वाली छथिन आ इएह कहथिन जे बेटी वाला छै हमरा कते कहथिन ओतनी हम लऽ कऽ जेबै। 125 बाराती हम मांग कऽ रहल छी। बस भऽ गेलै। हाँ। 125 के कहै छथिन तऽ ओही 2-4 गो बढ़ि जेतनि तऽ बढ़ि जेतनि, लेकिन नहि। अच्छा ठीक है कोनो बात नहीं कोनो बात नहीं। 150 होतै। हाँ बस भऽ बस, गेलै बात। ओहिके अंदरे ओहिके अंदरे रहतै। लेकिन भोजन में की व्यवस्था ए अथी वाला करवा दिए पकिया खाना। जे कुछ जे छै से अहाँ पकिया खाना के व्यवस्था कऽ देबै, कुछ ऊपर से बिसेना कऽ देबै। बुझियौ यानी दोनों चीज मांग रहलियै हैं। हाँ, हाँ, पकियो आ बिसाइनो। देखियौ ठीक है ठीक है कोनो बात नहीं। चलू। वैष्णो बेरा गोबरी नहीं जात। हाँ, वैष्णो जैतै वही रखू ने जे 10-12 गो वैष्णो रहतै। तऽ ठीक है हुनका ला चूड़ा दही खुआ देबै। एकदम सही बात। अच्छा ठीक छै। हाँ, भऽ गेल फाइनल। हाँ फाइनल भऽ गेल फाइनल भऽ गेल। कहलहुँ आ चल चलू पहिले 2 गोटा खाना खाना आर खा लिअ तब आगे। चलू सरो भाई चलू चल। समझिनी लेकिन अहाँ बड़ जे हमरा जे है ज्यादा डोज दऽ देलियै। कहाँ ज्यादा लोड डोज दऽ देलियै। चल ठीक। पकिया खाना में दुनिया के रुपया लगै है। रसगुल्ले यहाँ के 5 तरह के।